इएह हिनकर प्रथा छनि। लगभग ई कथा आइसँ 210 वर्ष पूर्व। 210 वर्ष पूर्व? जी। एहि गाँवके सबके कतऽसँ बुझल छै? 12 के कोशिशो नहि। केओ नहि करै छै। जेना हमही एलियै, दोसर केओ आबै अथिए नहि करतै। काका बाबा लग तऽ डायरी छै, ओहिमे लिखैत जाइ छियै। तऽ केओ धियापुता पढ़तै तऽ ई तऽ हेतै। कते दिन भेलै? 1923 के छियै ई स्थापित। 1923 मे कयल गेल छै, इहो तऽ 100 साल लगभग हो गेलै। सेंचुरी अगिला साल हेबे करतै। सालमे चारिटा बड़का बड़का कार्यक्रम हमरा एखन होइए। नमस्कार, प्रणाम सब गोटे के, स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब मैथिली ब्लॉग के चैनल मिथिला ग्लोरी में। आइ हम जा रहल छी बिरौल अनुमंडल के अंतर्गत दरभंगा जिला के एकटा जे गाम छै पर्री, ओतऽ सतियारी पर जे छै ने सती माता के मंदिर छै, ओकरा एक्सप्लोर करैके लेल, जेकि बहुत ही ऐतिहासिक मंदिर छै, जकरा पीछा लाइक बहुत बड़का इतिहास छै, बहुत बड़का स्टोरी छै। तऽ चलू, वीडियो मिलै छै आगे आओर अहाँ सबके पूरा एकर स्टोरी हम बतबै छी। तऽ हम एहिठाम पहुँच गेल छी। तऽ चलू, सबसँ पहिले एतुका जे पंडीजी छथिन हुनकासँ बात करै छी आओर हुनकासँ पूरा एकर इतिहास जानै छी, की एकर इतिहास छै। शुभ नाम भऽ गेल आचार्य श्री महेश दास जी। अच्छा, अहाँ कते दिनसँ एतऽ छी? एतऽ हम प्रायः 2 साल प्लस भेल। अच्छा, एहिसँ पहिले पुजारी सब छलखिन एतऽ? हाँ, पर्टिकुलर एकटा हमरा से पहिले 11टा पुजारी आबि कऽ गेल छथिन। अच्छा। 12म हम छी। एतऽ कोनो एहन ई नहि छै कि लाइक एकेटा घर के पुरोहित बनतै चाहे किछो? नहि नहि, एहन नहि छै, एहन नहि। ओतऽ गेल छलहुँ हम हावेरी, तऽ कहलखिन जे हमर घरे टा के ओतऽ पहिले पुरोहित बनै छथिन चाहे पंडित बनै नहि, एहन छथिन। नहि छै, एहन नहि। हँ, ओतऽ छै ई परम्परा। हावीमे छै परम्परा, एतऽ कोनो एहन नहि छै। बड़का श्रद्धा आ सबसँ बड़का श्रद्धा बुझै छै ई घीच कऽ आनै छथिन, नहि तऽ हँ, से तऽ आओर की। आदमी क्षेत्रमे घूमऽ वाला, जिलाके जिला जोतऽ वाला, से किया एतऽ बना गेलै? कोन कृपा भेलै हिनकर से? एक साल पूर्व दस भागवत कऽ गेल छलियै, एक साल बाद ई घीच लेलखिन जे नहि, आब हमरा लगन सेवे करि रहथिन। तथा जे हमरा अहाँके शास्त्रीय पद्धति देने छै, ओहि पद्धतिके अनुसारे ओकर अनुकरण करैत हिनका पतिके देहावसानके बाद कहलखिन पब्लिकमे जे हम एहि प्रक्रिया करब, सती प्रथाके ग्रहण करब। लोकसभ मजाक उड़ेलकनि। छलखिन किछु सीधा टाइपके बुद्धिवला लोक, तऽ लोकसभ मजाक उड़ेलकनि जे एना केना होइ छै, सती बननाइ सहज कार्य नहि यऽ। जाहि प्रसङ्गमे जे छै से ई जोर देलखिन, बल लगेलखिन जे नहि, हम हैब तऽ हैब। तऽ कहल गेलनि तऽ कहलखिन ठीक छै, किछु प्रमाण देखायल जाउ। पब्लिक सब मोटिव केलकनि, किछु प्रमाण देखाउ। प्रमाणके साक्षात्कार केलखिन। एतऽ जे छै से प्रत्यक्षमे सिन्दूरके वर्षा केलखिन जे हमर सुहाग चिरंजीव यऽ, प्रमाण देख लिअ। ई पूरा पोखरि जे देखै छियै सामने अपने, ई पूरा सिन्दूरके वर्षासँ भींग गेल छलै, पूरा सिन्दूरमय भऽ गेल छलै। पुनः एतऽसँ जे छै से कहलखिन हमरा सिमरिया लए चलल जाय, ओतऽ जाकऽ हम एकरा क्रियान्वित करब। ओहि जगहपर जे छै से अहाँके गेलाके बाद फेर ओकर जे प्रक्रिया छै, यथावत शास्त्रीय पद्धतिसँ सबटा अनुकरण कयल जाय। एहिके लेल जहन निर्देश केलखिन तऽ किछु किछु ओकर सामान सब होइ छै, वस्त्र परिधान सब, ओहि परिधानके डिमांड केलखिन। ओ परिधान ओहि जगह पर उपलब्ध नहि छलै। पहिले तऽ डेवलप मार्केट नहि छलै। नहि छलै ओते पहिले। रोसड़ा मार्केटमे छलै सामान सब उपलब्ध। ओतऽसँ लोक सब आयल हिनकर परिधान लेबाक लेल, दोकानदार मना कऽ देलकै जे बाबू, हमरा लगन ओ चीज नहि यऽ। पटोर पहिला जमानामे प्रसिद्ध छलै। पटोर, पटोर चलै छै। पटोरके मांग केलखिन, पटोर बनिया मना कऽ देलकै। फेर वापिस जाइ गेलै ओतऽसँ सिमरिया, जे नहि मिलै छै अहाँ जे कहै छियै से, तेँ जाहि प्रक्रियामे छी ताहि काजसँ अपन काजके रूप दियौ। फेर कहलखिन नहि नहि, हमर इच्छा जे यऽ से तऽ होइके चाही। फेर कहलखिन दोबारा जे ओही दोकानदार लगन ओकरा कहियनि जे एक पीस ओकरा दोकानमे कतहु बचल छै, से फलाँ कोनमे फलाँ रैक पर जे छै से रखल छै, निश्चित रूपेण जाकर स्थितिमे हेतै। बेचारा सब फेर एलै, बढ़िआँ ओकरा उतारि देलकै जे मानि लिअ हमर सामान नहि छी, हमरा बेचैमे कोनो तीखा लगैए? सुपथ पैसा अहाँ देब, सामान हम देब अहाँके। कहलखिन अहाँ देखियौ तऽ एकबेर सही उठि कऽ। जहिना गेलखिन तऽ यथावत ई कहलखिन तही जगह पर ओ सामान ओहिना रखल छलै। निकालि कऽ हुनका देलकनि, ओतऽसँ लऽ कऽ गेलखिन। ओहिके बाद ओतऽ गेलाके बाद अपन ई शरीरके देहावसान केलथि अपना। पैरके कंगुरिया अङ्गुरीसँ जे छै से अग्नि प्रकट केलखिन। आओर अग्नि प्रकट करऽसँ पूर्व ग्रामीण सबके निर्देश कऽ देलखिन। प्रायः हर गाँवमे 4टा मोहल्ला होइए, 4टा टोल, तहिना अहू गाँवमे 4टा टोल यऽ। चारू टोलके 4टा चीज वरदान दऽ के गेलखिन, तोरा सबके आजीवन ई कहियो कम पड़ऽवला नहि छै, नहि छौ। जाहिमे एकटाके सुहाग, एकटाके धन, क्रमशः एकटाके बल आओर एकटाके विद्या, चारू चीज दऽ के गेल छथिन। हमर पूजा तू नियत रूपसँ करमा, श्रद्धा रूपसँ करमा, तऽ जे किछु कामना करैत रहमा से हम पूरा करैके कोशिश करैत रहब, दैत रहब। यह हिनकर प्रथा छनि। लगभग ई कथा आइसँ 210 वर्ष पूर्व। 210 वर्ष पूर्व? जी। मतलब मंदिरो ओएह टाइम बनल हेतै? हँ, मंदिर ओहि टाइममे नहि छलनि, एहिना छलखिन। मानि लिअ मोटा मोटी खपड़ैल सबके घर छलनि पूर्वमे। टाइमिंगके कहल जाय तऽ सुबह मानि लिअ लगभग 3:30 4 हमसब खोलै छियै। आओर तखनसँ लऽ कऽ लगभग 7 बजेमे आरतीके समय छै, 6:30 शामके। बजे आरती सुबहके। अच्छा अच्छा ताहिके बाद फेर जे छै से सायंकाल मानि लिअ बीच बीचमे दुपहरियाके भोग राग आदि सब छै से सब कए बेर होइ भोग छै। लागै छै पूरे दिनमे लगभग? 4 बेर। 4 बेर लागै 2 छै। बेर बालभोग कहल जाइ छै, सुबह आओर शाम जकरा हम अहाँ कहै छियै। 2 टाइम बालभोग आ फेर 2 टाइम राजभोग, ई व्यवस्था चलै छै। आओर मंदिर शामके बंद कते बजे होइ छै? शामके बंद लगभग 9:30 10 के बीचमे। जी, बीचमे आओर दुपहरियामे बाँकी विश्राम समय छै 12 बजेके बाद, 12 12:15 तक विश्राम समय दऽ देलहुँ। लगन तिहार रहल तऽ लगभग खोलले रहलहुँ, किएकि पब्लिक मोटिव बेसी रहै छै, लोकके आस्था बेसी छै, जाहि दुआरे ओ खोलनाइ मजबूरी भऽ जाइ छै। तऽ लगनके समयमे लगभग खुलले रहलै, नहि तऽ बाँकी दिना प्रक्रिया रहल। दुर्गा पूजा सबमे सेहो तऽ मेला सब लागै छै? दुर्गा पूजामे सेहो प्रक्रिया होइ छै। आश्विन दुर्गा पूजा बनै छै, आश्विन के? सामने मन्दिर छै। हँ, ओहिमे होइ छनि। प्रायः सालमे 4टा बड़का बड़का कार्यक्रम हमरा एखन होइए, जाहिमे एकटा पूर्व एखन माघी सप्तमी दिनसँ रामचरित्र मानस पारायण पाठ प्लस कथा। ई 2टा कार्यक्रम 9 दिवसीय रहत। ओहिके बाद दोसर कार्यक्रम अहाँके लगभग मईमे जाके जे छै से नवाह नाम संकीर्तन, जय सती मैया जय जय दुखिया बाबा, ई कीर्तन होइए नवाह 9 दिनका। तत्पश्चात फेर कार्तिक महीनामे छठिके समयमे जे छै से लगभग भागवत कथाके आयोजन कयल जाइए, जेहो नियत यऽ लगभग। मानस कथा कहलहुँ से लगभग ई 48वां वर्ष छै जे कंटिन्यू चलि रहल छै 48 वर्षसँ। भागवत 8म वर्ष प्रायः ई बितलै हन। क्रमशः जखन तक भगवतीके कृपा हेतनि चलैत रहतै। आओर भगवतीके कृपा बहुत बेसी छनि, जकर जवाब नहि छै। बहुत दूर दूरसँ भक्त सब आबै छथिन अपने आप व्यवस्था करैके लेल। तऽ छथिन हमर सांसद जी गोपाल जी ठाकुर, जे हाँ, किछु से तऽ कऽ देथिन, छथिन। हँ, हुनकर ग्राम छियनि, हुनकर धाम छियनि आओर हुनके ई छेबो करियनि, मन्दिरो हुनके छियनि। हँ, देखलियै, ओतऽ लिखल छै हँ, ठाकुर जी। हुनके घरके छियनि प्रायः मन्दिर। अच्छा अच्छा, लेकिन अहाँके नाम की हमर बोल? नाम भेल महेंद्र गिरी। पुजारी छै की सबके? सबके अलग। अच्छा, कए गो पुजारी छै अहाँ सब? 3 गो। अच्छा, अहाँ एकटा सतीजी के भऽ गेलिन, महादेव कहै छथिन एगो। हमर तऽ 5म पुष्प जा रहल छै। हनुमान जी छथिन। 5 पुष्प जा रहल छै ई मंदिर। अहाँ सबके जेनाकि केना सैलरी वगैरह सब भेटै छै, केना अहाँ सब रहै छियै? हमरा तऽ अहाँके जमीन भेटल छै। अच्छा, जमीन भेटल छै। हँ, जमीन भेटल छै 5 बीघा। कोन महादेव के तऽ कोन अवतार छै? ई अहाँके स्थापित कयल छै। अच्छा, स्थापित कयल छै। जेना भूतनाथ छथिन, ओ अंकुरी छथिन। हम्म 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 लेकिन एतऽ अंकुरी नहि। अच्छा, ओहिमे जेना मूर्ति उर्ति सब हिनकर स्थापना होइ छै? स्थापना। 1923 के छियै ई स्थापित। 1923 में कयल गेल छै, इहो तऽ 100 साल लगभग हो गेलै। सेंचुरी अगिला साल हेबे करतै। 100 वर्ष हमरो सबके भइए गेलै, मने पूरा खानदानके ई 6म 5म पीढ़ी जा रहल छै। अच्छा अच्छा हमरा लगै तेसर, एगो हमर लड़का छै ओ चारिम भऽ गेलै, हुनकर लड़का 5म भइए गेलै। हँ हँ ई जे महादेव जे छै, दुनू एको श्रृंगार छै, डेली होइ छै श्रृंगार। रुद्राभिषेक सब तऽ एतौ होइत हेतै? हँ। जेनाकि हँ हँ हँ। ई शिवराति सबमे? शिवरातिमे भेल, ई चतुर्दशी भेल। चतुर्दशी एखन होइवला छै। हँ, सालमे एक बेर दू बेर तऽ ओनाहितो होइते रहै छै। ई हिनकर रूप छै ने रुद्राभिषेक हँ, वाला? हँ, हँ। ये हमरा आसपास में एते चीज छै जकरा एते बड़का इतिहास छै। बाहर सब की छै, छोट मोट चीज में एते विख्यात बना दै छै। Because ओकरा की कहै छै, नेट पर देने छै चाहे यूट्यूब पर देने छै, ओ लोग देख रहल छै, ओते फेमस भऽ गेल। एकटा हमर इएह मेन मोटिव छै कि देखियौ, लोक छै ने ई सब छोड़ि छाड़ि कऽ अपन जे कल्चर, स्पेशली अपना बिहार के लोक सब की करथिन, दोसर कल्चर बेसी एडॉप्ट कर रहल। हँ, अपन कल्चर। दोसर अपन कर लेंगे, अपने सब अपन छोड़ि दोसर कर रहल। दोसर कर रहल। ई कोनो जेना बुझले नहि छै। मानि चलू एकटा हम अखन एलियै हँ, केओ आदमीके एते क्यूरियोसिटी है, मन में एते जिज्ञासा नहि छै जे आबि के चीज पता करे। ना, से सब हम वएह चाहै छी, इनके संग नहियो पता करते, केओ देखतो रहते तऽ वीडियो के माध्यम से एटलीस्ट देख के पता कऽ सकै कि ई चीज छै एतऽ। एहि गाँवके सबके कतऽसँ बुझल छै? 12 जेबै कोशिशो नहि केओ करै। नहि करै छै। जेना हमही एलियै, दोसर केओ आबै के अथिये नहि करतै। काका बाबा लग तऽ डायरी छै, ओहिमे लिखैत जाइ छियै। तऽ केओ धियापुता पढ़तै तऽ ई तऽ हेतै कते दिन भेलै। ठीक छै, तऽ एहिके संग हम अजुका वीडियो खतम भेल। आशा करै छी कि अहाँ सबके वीडियो खूब पसन्द आयत, because अखन हम मिथिला मैथिलके लाइक पूरा एक्सप्लोर कऽ रहलहुँ, अपन मिथिला धामके दर्शन करवा रहलहुँ अहाँ सबके। अगर वीडियो पसन्द आयत तऽ प्लीज अहाँ वीडियोके लाइक करू, बेसीसँ बेसी लोकके संगे शेयर करू, जाहिसँ कि अपन मिथिला मैथिल आओर आगे बढ़तै। आओर वीडियो पर कमेंट सेहो करू अगर अहाँके कोनो फीडबैक देखिए, आओर चैनलके सब्सक्राइब करू, किएक तऽ ओ सबसँ बेसी जरूरी छै। कि हम तऽ एहिठामसँ निकलै छलहुँ, मुदा एतऽ रास्तामे एकटा बहुत सुन्दर स्वीट्सके दोकान देखल, जेकि बहुत सुन्दर दोकान छै। अहाँ सब देख सकै छियै तऽ मतलब सब कुछ एक तरीकासँ बुझियौ तऽ डिजिटलाइज छै, डिजिटल बिल मिल रहल है, सीसीटीवी कैमरा लागल छै, आओर दोकानो एते मस्त बनायल छै, अहाँ सब देख सकै छियै। तऽ भूख सेहो लागि गेल छलै। तऽ लगभग 2-3 बाजि गेल छै, तऽ एखन तऽ जलखैके टाइम नहि छै, लेकिन तैयो आब किछु ने किछु तऽ खाय पड़तै। तऽ ताहि दुआरे अपना बिहारके जे फेमस चाट यऽ, तऽ ओ ऑर्डर केलियै हँ। बाँकी वएह खाइ छी आओर देखबै छी अहाँ सबके। एते दिनका बाद चाट खायब, ओकर मतलब एकटा अलगे फीलिंग आबि रहल है।